तऽ हमसब आब अहाँके पहुँच गेल छी सीता घाट पर। पानिके आवाज सुना रहल है और ई पहाड़के बीचसँ एकर अलगे मजा छै। कने जायके छै, ई छै हमर सबके सीता घाट के रास्ता। ध्यान ध्यान के बाद आप मंदिर के तरफ जेबै और ई है मंदिर के रास्ता, झरना के जस्ट बगल में है मंदिर। तो ओतौ आब चलबै, सब गोटा आइया रेडी भऽ रहल छथि नहा सुना कऽ, तऽ पहुँचबै आब ओतै। सब सोचलहुँ जे मंदिर एहि दने जायल जाय, ऊपरसँ नहि, एहि दने नहि, ई पत्थर के तरफसँ जायल जाय। और राजू बाबू अगुवाई कऽ रहल छथि। देखियौ भैया, पानि अहाँके पूरा झरनासँ उड़ि कऽ एतऽ तक आबि रहल छै, ई अलगे मजा छै। देखियौ आब हमसब मंदिर पर छी और मंदिर के ई दृश्य और खतरनाक है, जबरदस्त। राजू बाबू मजा आबि रहल छै। ई सुंदर दृश्य छै, मतलब पूरा पैसा वसूल, मजा आबि गेलै एकदम, मतलब ओहि जगह पर आबि कऽ। हाँ हाँ, कते हम वीडियो बनाबी आ कते अहाँके देखाबी। पाछू में अहाँके ई झरना, लाइन में लागल छी। आबि गेलहुँ हेँ दरबार में और दरबार के नजारा देखियौ, सुंदरता देखियौ। फेर ऊपर से सेहो देखा दै छी अहाँ सबके ई जगह। या मंदिर के दर्शन, माँ शीतला भवानी माँ के मंदिर। अंदर कैमरा मना छै। आ तुतला भवानी यहाँ के उतरे के रास्ता और पूरा चुनरी, पूरा चुनरी एठाम। और भैया देख लियो, देख लियो भैया। सब निकले काल में ई रास्ता लेलहुँ हेँ। नीचा में हुए लोग सब अपन छथि। देखै छियै ए रास्ता जे छै एते मच मच करै छै जे ऐसा नहीं कि नीचे में ठीक रहे, कते हिलै छै ई जे डर भऽ जायत अहाँके। एहिमे अहाँके चलैयो में डर भऽ रहल है, सच कहै छी। तते मच मच करै होइया जे कखनो टूटि नहि जाय। हवा निकलि गेलै। के भीड़ आब बढ़ि गेलैए, देख सकै छियै। बोल बम तुलेश्वरी के अपन छै और 10 रुपए सवारी। देखियौ 3 नंबर 8 नंबर ई निजी छै, ई मंदिर के छै, एहिमे कोनो लाइ लपटाइ नहि, ए लड़ाई नहि, हल्ला नहि। आउ आउ बैसू, मूड नहि गरम करो, गर्मी बा। देखियौ 1 घंटा 1.5 घंटा चुपकल या सबके आँखि लाल बूंद भेल छै, लेकिन मजा आयल कि नहीं भाई? शानदार छलै पूरा थकावट। आब अगिला वाला में लेट हो जाए कि सवेर हो जाए से नहीं कहि सकै छी, लेकिन जेबै तऽ एलियै या तऽ घुमबै जरूर, जरूर सबटा घुमि अपन सवारी लऽ कऽ आयल छियै, एते तऽ करबै जरूर। बाद निकास द्वार 20 का फुल प्लेट दीजिए, तो पहले एगो दीजिए फिर दिखाइए कैसा दे रहे हैं, फिर और पहले एक दीजिए फिर देखते हैं। टाइट बनाई के ढीला? नहीं नहीं, तीखा दीजिए। टाइट की ढीला? टाइट मतलब तीखा हुआ? नहीं, पूरा टाइट रहेगा। नहीं नहीं, ढीला बनाइए, ढीला ना, ढीला बनाइए। हाँ देखिए ना पहले केहन छै, मीठा चटनी तीखा चटनी सब अपना आबऽ लगलै। खा कऽ बताउ केहन छै। ठीक ठाक। अहाँके 20 रुपया वाला चाट केहन छै? बढ़िआँ, ओके ओके। बनबऽ दिअ हुनका सबके। दैके रहन से के पूरा घुमि फिर कऽ एकटा वाटरफॉल और हमसब दोसर वाटरफॉल कोन छलै यौ अभिषेक, की नाम भेलैया? मंझर कुंड। मंझर कुंड कहलक जे छै तऽ 4टा, लेकिन ओ बहुत बढ़िआँ छै। तऽ अगिला टारगेट हमर सबके वएह 3 बाजि रहल छै, खानो नहि खेलहुँ हेँ भोरसँ किछु नहि, लेकिन पहिले मंझर कुंड जेबै। रास्तामे अगर बढ़िआँ होटल भेट गेलै तऽ खा लेबै। बैसला है, बाकी सब आबि रहल छथि, तकर बाद निकलब हमसब। अगला लोकेशन के रोड और बढ़िया लागि रहल है और कहला है जे एहिसँ बढ़िया लोकेशन छै अगिला लोकेशन। 3:44 भऽ रहल है, 3:44। आओर एकदम ई पहाड़वला रोड जे होइ छै ओ अलगे रहै छै, ओकर अलगे मजा छै। इम्हर अहाँके मकई बिका रहल अइ रोडेपर, बहुत सारा क्रॉस केलकै, तकर बाद हम कहलियै जे नहि देखल जाय जे सस्ता हेतै हमरा बुझाइए, ताहि दुआरे मारि भेल छै। देखियौ खूब मकई बिका रहल अइ। देखियौ जेना अपना सबके आलू परोड़ सब रहैए थक्का लागल, एहि एहि बेल्टमे बड्ड उपजा होइ छै, ताहि दुआरे देखियौ पूरा मकई भरल छै। देखै छै घेरा जेना लागै छै, घेरा जेना दाना तऽ रहबे करतै बढ़िआँ। इम्हर तऽ मकई होइते छै बढ़िआँ। ओ भैया सुतल छै। भैया भैया मंजर कुंड का रास्ता कौन सा है? यही है, लेकिन अब नहीं, बंद हो गया। मंजर कुंड जे छै ओ 3 बजे साँझमे बंद भऽ जाइ छै और हमसब 4:07 में पहुँचलहुँ हेँ, तऽ कहला आइ बंद छै, तऽ काल्हि आब खुजैके टाइम भोरमे 6 बजे छै। तऽ अगल बगलमे होटल लेबै ताकि ई जेबै देखबे करबै। अखन कतऽ जायके छै आब गोलू बाबू? गीता घाट। गीता घाट। गीता घाट एकरो पुलिसे वाला बतेला है एकटा, तऽ हुनका हाँ, बहुत बहुत शानदार, धन्यवाद। बहुत छलथि। इनके से पुछलियनि, इएह सबटा इन्फॉर्मेशन देला है, पसीना से भीजल छथि, हुनका धन्यवाद देबऽ चाहबनि जे एकटा आओर जानकारी देला। तऽ आब हमसब जल्दी विदा होइ, कियाकि 4:08 भऽ गेलैया। गीता कुंड जो है इधर आ गए, वहीं से जाना था। महिंद्रा के शोरूम के पास महिंद्रा से क्या शोरूम के तरफ से वहीं से कटना था, वहीं से सीधा पुल के नीचे वाला जो ये अंडरग्राउंड था ना, उसी से जाना था। ठीक है ठीक है। जेना उम्हर बकरी रहैया तेना इम्हर महींस रखने छै। देखियौ महींस पोसने है भाई, डेयरी इनकर सबके हेतनि, एक आदमी के एते महींस छै। देखियौ पारा महींस दुनू छै, दूटा पारो रखने, बाकी महींस छै। ना बकरी उम्हर भेटैया तेना इम्हर देखियौ एकोटा महींसके रस्सी तस्सी नहि लागल छै आ एकोटा महींस अहाँके नाथल नहि भेटत इम्हर। देखै छियै कते महींस छै। गीता घाट हो जाई। ई रोड नहीं है? ना ना, ये गांव में जाई। वो रोड बगल वाला? हाँ हाँ, बगल वाला जाई। कितना दूर होगा, 7-8 गीता किलोमीटर? घाट जाई ना। हाँ। एकदम राह रवा के मिल जाई, चल जाई दल पे, कोनो दिक्कत 7-8 किलोमीटर होगा। हाँ हाँ। रास्ता बदलैत बदलैत आब उम्मीद करै छी जे पहुँच जायब, कियाकि आब 5 किलोमीटर मैप देखा रहल है, लेकिन मैप बहुत गलत देखेलक है, विश्वास नहि भऽ रहल है, तैयो चलू देखै छियै। आब अहाँके लागि रहल है जे पहुँच जायब, पहाड़ देख कऽ जे पहुँचैके समय नजदीक आबि गेलै। देखियौ हमसब पूरा पहाड़मे छी और पहाड़के रोड इएह होइ छै, एकदम जंगल जंगल। एते सफर पहाड़ पर केने छी। ई जे छलै सीता वाटरफॉल, सीता छै ने, गीता घाट, सॉरी गीता वाटरफॉल, गीता घाट सबसँ मुश्किल भेलै एकरा आबैमे, एते रास्ताके एक ब्लॉक रहै। आ ई लोकेशन लेकिन लोकेशने छै ऑटो से जाय पड़त 1-1.5 किलोमीटर। है हौआ छै, 1-1.5 किलोमीटर नहि छै। ई अइ अहाँके सीता घाट, सीता वाटरफॉल कहि सकै छियै। आओर चलू एकरो देखल जाय, इहोमे नहायल जाय, मजा कयल जाय, चलल जाय। ई छै अहाँके व्यू सीता घाट के, और देखियौ कते सुंदर लागि रहल है सीता घाट। एतऽ वाटरफॉल छै और ई देखियौ कते सुंदर छै, भव्य लागि रहल है, एकदम लाजवाब। एकर अलगे मतलब सुंदरता बुझा रहल। और ई हमसब सनसेट टाइम में एलहुँ, सूर्यास्त के टाइम में, एते सुंदर लागि रहल छै जे किछु कहै के नहि। अहाँके देखियौ रास्ता जाके, चलू ने आउ पहिले इम्हर। देखियौ ई रास्ता छै, एहि दने हमसब जा रहल छी। ई देखियौ अहाँ पहाड़ के असली मजा इएह छै, पहाड़ के जंगल से होइत। हालांकि ताकैत ताकैत साँझ भऽ गेल हमरा सबके आबैत आबैत, रोड बंद रहै एकटा, लेकिन तैयो ई देखियौ इएह पहाड़। और हमसब छी सीता घाट पर, इएह सामने। आबि जाउ, सबके देखबै छी, एन्जॉय करब खूब। तऽ हमसब आब अहाँके पहुँच गेल छी सीता घाट पर। पानिके आवाज सुना रहल है और ई पहाड़ के बीचसँ एकर अलगे मजा छै। देखियौ ई पूरा जंगलसँ हमसब गुजरि रहल छी। अलग अलग। और इधर वाटरफॉल दिखा देबै कनी, जूम कऽ के देखा दियौ वाटरफॉल। सब आबि गेल छियै, एहिमे नहेबै, भले साँझके 5:30 बाजि रहल छै, लेकिन नहेबै जरूर। कने जायके छै। ई छै हमर सबके सीता घाट के रास्ता और एही दने हमसब जेबै अखन। देखियौ अहाँ चीज, अहाँके मजा आबि जाइत रहत देखैमे, अहूँ सबके मजा आबैत हैत और हमरा देखबैमे और घुमैमे दुनूमे मजा आबि रहल है। हम सही बता रहल छी, अलग फील छै। हमरा पहाड़सँ अलग लगाव अइ बहुत बेसी। देखियौ अंकितके पत्थर एकदम केहन छै। की बोलू? शानदार। मजा आबि रहल छै ने? भयंकर। पाइ पाइ ऊपर छै, हमरा सबके बड़ा मजा आबि रहल है एकदम। 2 दिन ले एलहुँ हेँ, आइ पहिले दिन है, दोसर दिन और मजेदार हेतै। अखन शुरुआते छै, ऐसा पैघ वाटरफॉल बाकी है अखन, ओहो देखायब। पहिले ई देखू, एन्जॉय करू। देखा दियौ झरना। अहाँके सीता घाट के खूबसूरती और सुंदरता देखियौ, देखियौ हैया, वाह लाजवाब लाजवाब, मजा आबि गेल भाई। अहाँके अलग एक्सपीरियंस छै, अलग लेवल एक्सपीरियंस ही है, ये अलग एक्सपीरियंस छै। यहाँ के एक्चुअल व्यू, एहीमे स्नान कयल जेतै। एकदम ऊपर आबि गेलहुँ हेँ, एहीमे स्नान करबै आब। देखियौ, एहिसँ बोतल जमा कऽ बन्हने छथि, तैरऽ नहि आबै छथि ताहि दुआरे। आब एहीमे स्नान कयल जेतै। हाय।